नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। अपने सब जनै छियै जे पहलगाममे भेल भीषण आतंकवादी घटनाके बाद जाहि तरहें भारतीय सेना, भारतीय सरकार अपन पराक्रम और अपन शौर्यके परिचय दैत पाकिस्तानके तमाम आतंकी ठिकानाके तहस नहस केलक, ताहिके बाद भारतीय सैन्य शक्तिके जाहि तरहक प्रदर्शन या फेर दुनिया भारतीय सैन्य शक्तिसँ परिचित भेल, ओ हमरा लगैत अछि जे पूरा दुनियाके चौंकाबैके लेल काफी छलैए। एहिके संग संग भारतके जे जीरो टॉलरेंसके नीति छै आतंकवाद पर, तकरा लऽ कऽ आगाँ बढ़ैत भारतीय सरकार द्वारा गठित अलग अलग 7टा जे समितिके गठन कयल गेलै, जे ओ तमाम पार्टी, ऑल पार्टीके जे सांसद सब छथि, समस्त पार्टीके जे सांसद सब छथि, ओ एहि समितिके हिस्सा छथि और 7टा अलग अलग व्यक्तित्व जे छै से एहि पार्टीके हेड कऽ रहल छथि, अर्थात अध्यक्षता कऽ रहल छथि। एकटा समितिके अध्यक्षता जनता दल यूनाइटेडके राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष और राज्यसभा सांसद संजय कुमार झा कऽ रहल छथि और एहिमे अलग अलग पार्टीके सांसद सब सेहो छथि। ई टीम जे छै से 5 देशके दौरा कऽ रहल छथि, जाहिमे जापान, दक्षिण कोरिया, मलेशिया, इंडोनेशिया और सिंगापुर, एहि 5टा देशके ई सब यात्रा कऽ रहल छथि। जापानके 3 दिवसीय यात्रा पूर्ण कयलाके बाद एखन ई सब दक्षिण कोरियाके सियोलमे छथि और ओहिठाम भारत कोरिया आ फ्रेंडशिप ग्रुपके जे अध्यक्ष छथि योन हो युंग, तिनकासँ एखन संजय कुमार झा बातचीत कयलनि हेँ और भारतके जे जीरो टॉलरेंसके नीति छै आतंकवादके, जे लगातार शुरुएसँ भारत जे चीजके झेलैत आबि रहल अइ या कही जे वैश्विक आतंकवादके जे गढ़ पाकिस्तान छै, ताहि बातके उघार केनाइ और भारतके जे सैन्य पराक्रम रहलै या फेर ऑपरेशन सिन्दूर रहलै, ताहि तमाम तरहक चीजके वैश्विक स्तर पर अपन प्रतिनिधिमंडलके पठा कऽ जीरो टॉलरेंसके जे नीति छै, अर्थात आतंकवाद पर जे शून्य स्वीकार्यताके बात भारत सब दिनसँ करैत रहलैए, ताहि चीजके भारत सरकारके जे अलग अलग प्रतिनिधिमंडल छथि, ओहिके जे लोकसब छथि, ओ भारतके पक्ष पुरजोर तरीकासँ राखि रहल छथिन। जापानमे संजय कुमार झाके अध्यक्षतामे ई समिति सब भारत द्वारा जे कयल गेलै ऑपरेशन सिन्दूर, तकर सबूत, तकर विभिन्न तरहक वीडियो और फुटेज जे सेनाके द्वारा अलग अलग फोरम पर जे जारी कयल गेलै, तकरासँ वैश्विक स्तर पर ओहि देशके नेताके ओ चीज हुनका सामनेमे राखि रहल छथि और भारतके जे मांग छै जे आतंकवाद भारत कोनो भी रूपसँ बर्दाश्त नहि कऽ सकैत अछि, ताहि द्वारा ताहिके दुआरे जे कार्रवाई भारतके द्वारा भेलैए, ओ अपन मांग, ओ अपन चीज, अपन पक्ष जे छै से ई समिति सब अलग अलग देशमे राखि रहल छथि। तऽ एखन ई संजय कुमार झाके अध्यक्षतामे जे जे समिति एखन दक्षिण कोरियाके सियोलमे लगातार ओहिठुनका प्रतिनिधि सबसँ भेंट कऽ रहल छथि और भारतके जे पक्ष, ओहि पक्षके मजबूतीसँ राखि रहल छथिन। अपने सब जनैत छियै जे पहलगाँव घटनाके बाद मधुबनीके विदेश्वर स्थानमे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी एहि बातके सार्वजनिक मंचसँ जे छै से घोषणा करैत छथि जे आतंकवादके कोनो जे छै से खैर नहि छै और आतंकवादीके ओकरा घरमे ओहन बड़का सजा देल जेतै जे एहिसँ पहिले आतंकवाद पर नहि भेलै। और भारतीय सेना ओहि चीजके आगाँ लऽ कऽ बढ़ैत अछि और अपन शौर्य पराक्रमके प्रदर्शन करैत जाहि तरहे तमाम पाकिस्तानमे फैल रहल, फैल फुला रहल आतंकवादी ठिकानाके नस्तो नाबूद करैत अछि, पाकिस्तानके सैन्य एयरबेस पर जाकऽ जाहि तरहसँ अपन अपन शक्तिके प्रदर्शन करैत अछि, तऽ हमरा लगैत अछि जे पूरा वैश्विक स्तर पर भारतके जे शक्ति प्रदर्शन छै तकरा परिलक्षित करैत छै। एतबे नहि, एहि ऑपरेशन सिन्दूरके बाद भारत एहि बातके स्पष्ट करैत अछि जे भारतके लड़ाइ पाकिस्तानसँ नहि छै और नहि पाकिस्तानके नागरिकसँ छै। भारत आतंकवादीसँ त्रस्त अछि, आतंकसँ त्रस्त अछि और पाक संपोषित जे ई आतंकवादी संगठन सब छै तकरा भारत अंतिम सांस तक जे छै से नस्तो नाबूद करतै। और प्रधानमंत्री राष्ट्रके नाम अपन संबोधनमे एहि बातके स्पष्टसँ, प्रमुखतासँ जे छै से रखलनि जे टेरर और टॉक एक संगे नहि चलि सकै छै, खून और पानि एक संगे नहि बहि सकै छै। पाकिस्तानके संगे आब जे कोनो बातचीत हेतै ओ POJK के मुद्दा पर हेतै, अर्थात पाक अधिकृत जे जम्मू और कश्मीर छै ताहिके मुद्दा पर बातचीत हेतै। और तकरा बाद जे छै से एकटा चीज और, जे पाकिस्तानके द्वारा, पाकिस्तानी खुफिया एजेंसीके द्वारा या फिर पाकिस्तानसँ कोनो भी रूपे प्रत्यक्ष आ परोक्ष कोनो भी रूपे अगर आतंकवादी हमला भारत पर कयल जेतै तऽ एकरा सीधे सीधे जे छै से युद्धके शुरुआत मानल जेतै। तऽ ताहि दुआरे ऑपरेशन सिन्दूर एखन जे छै से सेना पूरा बंद नहि केलकैए, सेनाके द्वारा ई एखनो जे छै से जारी छै। जखन पाकिस्तानके द्वारा कोनो आतंकवादी घटना हेतै तऽ भारतीय सेना अपन पराक्रमसँ, अपन पराक्रम देखेबासँ कखनो पाछाँ नहि हटि सकैत अछि। तऽ लगातार अपने सब बनल रहू और अलग अलग जे प्रतिनिधिमंडल अलग अलग देशमे जा रहल छथि ओहिठामसँ जुड़ल जे कोनो जानकारी हमरा सबके भेटैत से जानकारी लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अबैत रहब। जँ अपने सब मिथिला मिरर फेसबुक पर देख रहल छी तऽ पेजके शेयर केनाइ, फॉलो केनाइ नहि बिसरब और जँ यूट्यूब पर देख रहल हैब तऽ एकरा सब्सक्राइब जरूर कऽ देब। एक्स हैंडल पर जाकऽ सेहो जे छै से अपने सब एक्स और इंस्टाग्राम पर सेहो अपने सब फॉलो कऽ सकै छी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।